रसगुल्ला खेले बाबा? वएह 50-60 टा भेल हेतै। आब की कहै छै, कमे इहो बुझल जे कमे खेबै, पहिले खाइ छलियै। पहिले अहाँके पार्टनर के छला इएह कि दोसर छला पहिले? इएह छै, हमरा बाजार दुनू गोटे ताहि दुआरे संगे रहै छी। आ कहै छियै भोज भात खाइ छै, आब देखै छियै रस गाड़ि देलखिन आइ। नहि, ओहिमे तरकारी के रस पड़ि गेल। रसगुल्ला नहि खाइ छै तऽ आब सिट्ठी खाइ छै। सिठियो 50 टा खा गेलखिन से कम बुझाइया? कमे, आब बहुत कम भेलै। हाईएस्ट कते खेने छी बाबा अहाँ एक बेरमे? वएह 125। बोल पकड़ि लै छलखिन ऐठे हाथे। आइटे हाथे गट्टा पकड़ि लेलहुँ बाड़ी। नहि जादा बतोरा। समय छलैया जे जे हमर सबके जे समय रहै, आब कहाँ? ओ तऽ अखनका समय नहि तऽ पेपरोमे नाम अबितै, किछु पाइयो दैतै। हँ, नहि ओ देवी छै, नहि ओ कड़ा समय रहै जे हार होइए तऽ गाछ जे हिलऽ लगै अपने। बाप! आब तऽ छै ओ जे देखी ओकरा खर्च आब अपने हिले लागै छै, गाछ ठाढ़े रहि जाइ।